रहै छै आ जखनी आयल तखनी कोन बात पुछलो तऽ मारे लए दौड़ खाली मारे से ओकरा आर कोई कामे नहि छै कोई अलावे नहि छै मारे पीटे। नहीं आरती उतारबो तोरा आरती तोरा की कहलो छ हमरा आवे से पहले ई घर खाली है हो जाके चाहिए। किया हम किया घर खाली कऽ के जेबै? हमारे घर नहि छै से? घर नहीं हो, नहीं हो घर। तोरा से कोई हमरा देना नहीं है हमरा। से किया? कह दिलो तोहर मुंह देखै छियो तो हमर दिन खराब हो जाय है। बाप रे, दिन खराब हो जाइ छै। दोसरा छड़ी में के मुंह निघारे जाइ छै तऽ उ दिन बनि जाइ छै। ले भाई ज्यादा कर माना अभी यहीं पर खत्म कर दो, मार दो नहीं तो। नहीं तो भाग अपना बाप बाप भाई ना। नहीं तो बोल रहा हम। भाई यहाँ से भाग, भाग यहाँ से। ज्यादा मुंह जुमाले देखे छी डंडा अभी ततार देबो हम मार डंडा से तोरा हम। बाजार खस पर तोरा कथी कोन बेमारी धरल को जे जखन हम तखन हमरा मारबे करै छी। बाजार खस पर टटी बात ही के। देख दादा हमने सुनना चाहे छियो, चुपचाप हमर बात सुन आ निकल यहाँ से। से कह देलियो हन तो बना सोच ले पीटी के हम फोड़ा देबो हम माता पारा गाम भेलो तो। हम नहीं जेबो कथि ले हम जेबो हमरा घर पर। जे तो तो तू आ तोर बाप नहीं बाजबी तू। हां नहीं बाज, नहीं बाजबी तू। चल नहीं मारबी। हां छोड़ देबो हमरा सनका मत, वैसे हमरा सनकी देलो भिनसरे से कह देलियो हन। हमरा त सनकी वाला बीमारी देले रहै छै, कखन तक तोरा बीमारी छूटल रहै छै। सुने सुने नहीं छा तू, खत्म कर देबो तोरा मार के हम। हराम कर हमरे कपार में बतायल छलन, हमरे कथा में कोई नहीं पूछलन तो भाई हमरे कपार में लिख देलन तो निक न होते सर अगुआ के, अगुआ के निक न होते झापो दे कर बाद रख विवाह। अगुआ कने रे तोरा बार निक हेतो ना। ए, तोरा ले बार पकड़। निक हेतो। ए, निकल हमरा घर से। चल, चल, निकल, निकल, निकल यहाँ से। निकल, चल, चल, ना, निकल यहाँ से, निकल यहाँ से। लो, बैग उठा। भाग यहाँ से। चल, चल। रा बाजार खसवा टटी बा रात घर में। दोबारा अब घर, एक, एक घर में तोपे के नाम नहीं ली है। से तो ऐ दहली पे वहाँ से कह देलियो हन। ना तोहर बाप रखता तू त तोहे छी। तोहर बाप भागला की ना अभी हम हराम के बाप पे जाय छ हराम कर। My, आइ के सबटा मुर्गा खा गेलै, खाली रस छोड़ देलियै मां। तोही ना खेलियै रे मंगा। देखी हम खेलियै कर बुढ़िया नहीं त पेट में कछबी होयो कारण होयो तोरा मुर्गा से संतोष नहीं होयो गे। सबटा देख त खा गेलै, खाली चार पत्ता में छोड़ देलक। हम सोचे रस खइयो। सोचे रस खइयो। खेला दू बेर तोही। दू बेर खेली। इहे चलते मुर्गा मछली घर में नहीं बनाबैत रहै छी, इहे चलते नहीं बनबैत रहै छी। हैं? दिमाग खराब के नहीं। को हम नहीं खेबो को रस। चीज खा ले तो रस हम कतऽ से खेबो? दू बेर खेली त आब रस तो रस जरा खा ले। कहलियो my, हाँ। चुनमुनिया दाई के बियाह ने होय छलै, केना केना कऽ के बुझी अगुआ बरतुहारी के 5000 रुपया 10000 रुपया घूस दऽ के तब ओकरा बियाह शादी केलियै। हैं? घर टका आबै छलै घुमि के चलि जाइ छलै, कोई बियाह करै छलै ओकरा गचै छलै। ओतऽ बुझी भगवान के कबला केलियै, हे भोला बाबा, हे दाता दिनकर दीनानाथ, हमरा बहिन के भुटिया के बियाह भऽ जेतै तऽ तोरा लड्डू चढ़ेबा। 24 घंटा कानर आठ जाम, तब जाके भेलै बियाह। आ तब बियाह शादी कऽ देलियै बुझी, घर परिवार बैस रहल है, सासुर बैस भए गेलै बियाह। हाँ, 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 हाँ। हमर भरोस नहि रहल। जा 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 दाई, जा जा की भेलो दाई गे? जा जा देखी गई, देखी गई की भेलो? कैला कोने छी? आँय? की भेलो? कथी ले काने गो बाबू, की भेलै रे मंगला रे? ये बाजबो करतै तब ना। बाज ना की भेलो कहबी तब ना बुझबा। ले कह त की भेलो? भैया नेमन हमरा मार पीट के भगा देलकै। एगो हमे अखन मंगला की सोचै छलियै, कहै छै निमन के हमरा मार पीट के। नेमहरमा मार के भगेल कोनो? कथी ले? एगो फोड़ फाड़ देलकै गो, देखी गो। कथी लगे? बड बार मारलक भैया, कहै छै तू नहीं पसंद छे। देखली, देखली, देखली ना साहब ने महनमा के किरदानी? आय? ई देखी त एक अथी को जोत के चार चोरी के मार मारलक पूरा पीठी के फोड़ देलकै। फोड़ देलकै गो, एगो मुंह कान देखी लाले लाल कर। आइ छोट खुटी के हो त जीतल होते ने, नमहर रहते तब ने ओकरो मारती के। पकड़ के मारती खौका। दांत किया ने काटि लेला ने मनवा के, हैं? जीतल नै छै। टांग में दांतो ने काटि भेला। टांग में बकट ले देला कुत्ता दांत काटते ना, हम गुद्दा निकालि लीता। देखी एते धूमधाम से बियाह केले अपना बहिन के, एते राज माज के बियाह केले तब हमरा बहिन के अखनी धरि लोग के टका ने सधले पैसा हमरा। उ टेंट वाला के पैसा बाकी, हलवाई के पैसा बाकी, सबके पैसा बाकी, उ राशन वाला के पाई बाकी है। आ ताबत देखिए इतना कलाम हम अब बेटी का पीट पाट के निकाल देलकै घर। तू शांत रह, मैं मोबाइल ला। मोबाइल आइ साने मनमा के फोन करै छी। रह त, बैठ त। चल, बैठ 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 तू बैठ। नहि कान, चुप त। बैठ, ला मोबाइल। आ ओकरा नाना गाम के पेड़ा देखा देबै ओकरा। तू ला ना मोबाइल, ला ना। अखने सार ले मनमा के फोन करै छी आ फोन कऽ के तकर बाद ओकरा बजाबै छी आ तकर बाद ओकरा साथ तेहन महिला हम करबै अरे फोन कर कि तऽ पहिले। फेर केकरो बहिन बेटी के मारतै नहि। कोनो कम कथी देने समझै छियै? छी? हँ, आँय? कम खर्चा करै छै बियाह मे? गौ देखी। कने फोन करै छी। ले बैठ त। हेलो। हेलो। हाँ लेमान। हाँ भाईजी, की बात, किया फोन केलियै? कहलहुँ की अहाँ से काज छलै एकटा। कोन काज, बाजू ना। कहलहुँ अहाँ जे बेरोजगार रहै छियै ने, तऽ हम सोचलियै कि अहाँके 50,000 रुपैआ दऽ कऽ एकटा रोजगार खोलि देती अहाँके लेल। पैसा लऽ के? हँ। भाईजी, हाँ, ई तऽ हाँ, ठीक है भाईजी। तऽ हम चाहै छी कि 50,000 रुपैआ अहाँ लऽ जैती हमरा घरसँ। घर आबे पर? हँ, हम नहि चाहै छी कि हमरा बहिनके दुख होय। हम चाहै छी कि लेमनमा कमेतै तब ने हमरा बहिनके सुख होतै। तऽ हमसब पैसा रखने छियै 50,000 रुपैआ, आउ लऽ जाउ आ कोनो दोकान खोलि लेब, किराने दोकान होतै तऽ खोलि लेब आ खोलि कऽ अपन बिजनेस करब। हाँ भाईजी, हमरो बहुते दिन से मन छल पैसा मांगे के, मगर शरम से नहीं मांगे छलहुँ। अच्छा अच्छा, कोइ बुझियौ अहाँके मन के बात हम जानि गेली। ठीक छै, आउ सार ले मनमा की कही कहलको रे के मंगला? की कहै आबे छै? दही। आबै छ? हाँ, आबे दही, आबे दही एकरा सार के। रस्सी लगा के करुआ बान्हि तेल लऽ के आ, कऽ करुआ तेल लऽ के आ। ससारि दिहे। करुआ तेल लऽ के आ, करुआ तेल कहाँ घर में से लऽ के आ, लऽ के आ। तू शांत रह बहिन, तू शांत नहीं, रह, तू टेंशन नहीं ले गए। तो चुप ना। जब तक मैं भाई जिंदा रहतो तब तक तू टेंशन नहीं ले कोनो चीज का। ये सार के हम तो सबक सीबै, ओकरा कथी बुझै है? नहीं भैया, हम हैं? खाली पछे घर से निकल, तोहर मुंह नहीं देखे चाहे छियो। इलार मसुमात के बेटी समझ लेलकै हन, आँय, उड़ारि के लगले हमरा बहिन के। तू घबरो ना, तू चिंता नहीं कर। का गेलै? ले करवा तेल गाय। चल अंदर, चल अंदर, चल अंदर चल। शीशी नहि भेटल, हम खोजि लै छियै। गिलास में हम तेल लगा के रहै छी। चल इधर अंदर। जाइ छियै, 50,000 रुपया दऽ कहलखिन हन भाईजी। की बात है कन भाईजी? भाईजी यौ, कोई नहि आंगन में छै, कतऽ चलि गेलै सब? हाँ लेमान। प्रणाम भाईजी। नीके रहू, नीके रहू। माय गे, लेमान एलो गे। ई लेथिन ने। हाँ हाँ, लेमान एलो। कथी है में? छेना वाला मिठाई। बुझियो, 50,000 के खुशी पर छेना वाला मिठाइयो लऽ के चलि एलै। हमर फर्ज नहि बनै छै? हाँ, सही बात, केना नहि? सासुर में एलियै हन तऽ अहाँके जब फर्ज बने तऽ हमरो फर्ज बने के स्वागत भागत बढ़िया से करे के। लाउ नी देखिए कोठी तर छै मेहमान। तब और सब कहियो, की हाल समाचार? बस ठीके है कन, और की हमरा कहै बहिन छी? के मानदान करै छियै? हाँ, बहुत मानदान। है की? बिल्कुल, बहुत। ले मनवा, ले मनवा, ला रस्सी, रस्सी ला, रस्सी ले। माजी, माजी, आहा, बाबू, बाबू, बाबू। सुन लेबो। चल हेन्ना, चल हेन्ना, हेन्ना माथा, चल। बान्ह चल हेन्ना माथा। किया हमरा मारै छी? की केलहुँ हम? हमर बहिन कथी बिगाड़लक? हँ? ई नाइन गो के हमर बहिन है, तब एकरा तू मारे पीटे छी से किया बोल? ओ तऽ प्लान बना के हमरा तऽ मारे ला केलहुँ ऐसा? से बड़ा कठिन सा। प्लान बना के। जमैया कहलकै बुटिया। हँ? हैं? कथी मगर अहाँ सब गलत कह रहलियै हन। गलत करो? हाँ, सारा सारी गलत। हमरा बहिन के जे मारलिही तऽ नीक केलही? नीक कथी? नीक केलही? अहाँके बहिन हमरा पसंदे नहीं है। नीक केलही? आह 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 आह। तो ठीक है, किया मार तोरा बहिन के बोल? की एकरा में की कमी है? हे भैया। की कमी की है? कमी है एकरा में? हाँ, ई एकरा नहीं खाना पकावे के लूर है, न मार पकसावे के लूर है। हाँ। एक दिन देखती से मार पसावे से देखती ले नहीं गुरे जाल सीधा। हाँ हाँ हाँ। हाँ। तू कथी ला छी? तू कथी ला? तू छी ना, तू ने मार पसा सकै छी ही? या हम देबै खाना बना के? हाँ, हम देबै से कहू ना। हमरा बेटा के उमा जवाब दै छी। हाँ। चौआ पकड़ के तोड़ि देबो। एना नहीं होतै। चौआ पकड़। एकरा तऽ तेहन सबक सिखेबै ना हाँ। कि कोई नेमहान जे है अपना बहू के नहीं मारते, कोई मर्दा अपना बहू के नहीं मारते। देखी, गिलास एहिमे तेल लगेने छियै, बुझली, करुआ तेल मैं एकरा मुड़ी कर उतर पूरा का चुत्तर। देखू, ये गलत कर रहे हैं सब। पकड़ के गलत गलत कर, हट। गर्दन हटू, पकड़। हट, रचना हटना। गर्दन पकड़। गे मौगी, तू देखे जा कथी खड़ा खड़ा की देखे छै? कसा के मारी हो देखे छै। गर्दन पकड़, झुका के, झुका के। सार कहीं के तू हमरा बहिन के मारबही? हमरा बहिन के? कथी छोड़ बाबू। हमरा बेटी के मारबी? बेटी का भेलौ। सारा बाप से भेंट कर। आब बोल, आब बोल, निकल, आब जो जो खोल दे रसा जो। केहन काम आब कऽ देलियौ जे आब जे तू केकरो कहि सकै छी, लाजे आब तू मरबी। जो उठ। आ कोई पूछबो न कर। जो सार कहीं के, जो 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 आब जो, कोन दादा बाप के कहे के, जो जो सरवा कहीं के। देखली ही नैका गिलास सार के पिछुआरा में घुसेर देलिए। हाँ। हाँ, आब जेते तो ओकरा पता चलते। कोई पूछबो न कर। हाँ, क्या पूछते? आब क्या आ लाजे केकरो कहबो नहीं करते कि ससुराल डाली में। लागले। हाँ। पूरे डाली हमरा बेटी का की मारे छै? ए, दोसर बियाह कऽ देबै एकरा, दोसर सिया कऽ देबै, टेंशन करा लै छै। कोन एकरे हट के कोनो बालवीर के देख लेबा, कऽ लेबै, दुनू जोकर में नस्ते मदारी के खेल भगवान खेलतै। सबके जोड़ा राखने छै। हाँ, चल। चल। साला नहीं तऽ। ओकर मिठाइयो फेंक देती, जाय नहीं बोल कर। है छोड़, मिठाई खेबै की पाइ लागल है ना, लेबै रखब ने। यौ, किया ना चलै छियै? के का रे मलिंगा? आह, जो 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 शर्मा कहे किया एना चलै छियै? जे देखे है भरि गाँवमे कहे, मनसुखा भाई की भेल, किया एना चलै छ, पेट खराब ह? बुझा केकरा कहियै? जेकरा कहबै से लतियेतै, जेकरा कहबै कोइ नहि बतियेतै। केकरा कहियै मोनक बात? हँ, के बर्बाद बतियेतै? रह, बाप रे बाप, जाइ छी आ घरे, घरे जाइ छी, भौजाके कहै छियै। हँ, अरे ई है। एक भिनसरे हमर दियोर जे निकाले ला अंगना से, से अखन तक नहीं एलै। एक रत्ती चिंता नहीं छै जे घर में हमरा कोन काम या नहीं या। मशीन पर से आटा छलै आनै ला, घर में एक रत्ती आटा नहीं छै। आँय, कहलियै हटिया से साग सब्जी उठा के लो एतै, आ से आइ पड़ल छै, पड़ल छै। घर ला कोई टेंशन नहीं। आँय, ई नहीं बुझै छै जे भाई परदेश में यऽ। मरा है किया एना भोगचल छी यौ? की भेल, किया कानै छी? घोकचू नहि तऽ की करू? पेट में दर्द होइया? ना, दर्द तऽ होबे करैया। होइया? भैया, एना जे लुहरल छियै, दर्द से लुहरल छी कि पेट में झड़ा फिर लेलियै? नहीं नहीं, वो बात नहीं। का? झगड़ा वाली बात नहीं है। तब बात की वजह से पता है? पता गेल? हाँ, नहीं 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 झाड़ा नहीं। फिर लिए ने मुँह लिये तऽ पेट में दर्द होइ छै तऽ लोक एना कोई लुहरल रहै छै यो? पेट केना के दर्द पकड़ के लोक चलै छै एना एना? आँय, आ ई एना कहाँ झुकल छियै, जेना बुझाइ छै पेट में हेक कऽ। नहीं, ये बात ई भेलै कि हमर भुटिया घर वाले अनरी पनरी नेंगरी तेकरा मारलियै पिटलियै आ भगा दिले को, जो भाग यहाँ से। उ भागल भागल नैहरा चल गेलै। हाँ, उ तऽ हमरो पता छै। हाँ। जो अंगरी बंगरी के अहाँ मारलियै आ घर से निकालि कऽ भगा देलियै नैहरा, आखिर बात की भेलै से ने बात कहू। ई अहाँके भेलै। की प्रॉब्लम यऽ? बात ई भेलै कि ओकर जे भाय ओकर में छल से हमरा फोन केलक। फोन आ केलक? फोन कऽ के, हाँ, बुझे बजा के आ मारलक पिटलक आ यह पर के गिलास सीधा गाय में कोचि देलक। गिलास बहिन में को धऽ देलकै? बाप रे बाप, केहन बहक पता निर्दय छलै। आँय, ओहि सारा धुआ हेजा वाला मरकी वाला टुनकी वाला के जोन काटा बहु पता के लाज नहीं भेलै? आँय, आइए बौआ, खाय पिए ले देलक ससुराल में कि नहीं? आ खाय तऽ पानी के तऽ पुछबे नहि केलक, तऽ खाय की देत हमरा? पानी नहीं देलक? नहि, भूख लागल एखन। आइए बौआ, हमरा एक चीज समझ में नहीं अबैया, जब अहाँके घर में गिलास धो देलक तब आब अहाँ नहीं खेबै? आँय, नहीं खेबै ना? आ, खेबै कोना नहि? खेबै केना नहि? आ यहाँ जब खैबै तऽ झाड़ा लागत, तऽ घर में गिलास देने यऽ तऽ हगबै केना? आँय? तऽ आब अहाँ हगबो नहि करबै। दैया के दैया रे, बोंग हक पोता मांगला रे, रे कोन उपाय कऽ देली रे सारा दुआ हेजा वाला मरकी वाला रे टुनकी वाला, तोरा छोड़बौ नहि। सुनू। मारलक तऽ मारलक, गिलास किया गाय में कोचि देलक? सुनू बौआ, सुनू, एगो काम करू, चलू एतऽ से, चलू थाना पुलिस लऽ के जेबै ओहि बंग हक पता मांगला के। की बुझाइ छै आँय, जो बौनी बहिन पर, ओहि नंगरी टेंगरी बहिन पर ओकरा एते गौरव? आँय, आ हमरा सोझका दियोर के टेढ़ कऽ देलक। बौनी जे टेढ़ से ओ मने सोझ कऽ देने हेतै, आ हमरा सोझका दियोर दियोर के टेढ़ कऽ देलक। आ ए बंगक पोता के पूरा खानदान के ने हम उठवा देली तऽ फेर हम नाव नहि। चलू। कहाँ जाइ छियै? कहाँ जाइ छियै? हाँ। थाना के बोलेबै, थाना लऽ कऽ ओकरा घरे डॉक्टर लग चलू, डॉक्टर लग। जो डॉक्टर भाई सब कह देब अहाँके, टेंशन किया लै छै? लेकिन पहिले चलू, बहु पोता के मजा चखेबै। चलू। चलू जल्दी तू अहाँ। टेंशन नहीं ले, बुझली? चिंता नहीं कर कोनो चीज को। हम तऽ एकरा सार सब के सीख गेल होते। आइ के बाद तोरा अंगुरियो ने उठेतौ, गायरो ने पहरतौ, बुझली? फेर लैयो ने हेतै तब ने। लैला कथी हेतै? नहीं ले लेते तो दोसर बियाह शादी कर देब, कोन के टेंशन तू करै आर छै? विदा करियो करबी तैयो नहि आबै घर में जेबो। हाँ, नहीं होते तो तू एते रही है, कोनो चीज के दिक्कत छै? एता के छै? आँय? हाँ, हम नहि जायब। तीनू माय भीमरा में बनेबा खैया। आब मुर्गा बनेने छलियै, सबटा बुट्टी तऽ बुढ़िया खा गेलो। अपना सब जे है रसे खा ले। देखी, सबटा कुटिया खा कऽ देखी, खाली रस एहिमे छोड़ि देलकै। माय गे, रोटी लेना छै, भात लेना है? दाइ के रस भात खियाबै छी। नहि अच्छा खेबै। नैया ना रहल दै कनि कला में अखन खैया। नहि खेबै। ए, अखनी नहि खेबै तऽ कखनी खेबी? अखन तो खा लेबै, चल। नहि, तखनी से भूखले छी। ला रोटी लगे घर में, देखी तऽ रोटी हो तो टीवी के पीछे में रखल। ला या। ए या। खा कौन लियो। है खा मंगल? लियो। कौन है? आ? मंगल कौन हमरा है? दियर के क्या मार के लिया? हो कि और के? इधर आ ये इधर है आओ। मौकिया, ये यहाँ आओ। धचिया जे छै से सब यहाँ आओ, लड़की यहाँ आओ। के। कहू, की बात? अच्छा, तुम हो? हाँ। अरे, फोड़ दे, लेकिन महिला ये है साथ में नहीं ये है। है दोनों मैं बेटा मिल अरे के भेलै की? कथी ला हमरा मारै छी? आँय? क्या हुआ है? इधर आओ, इधर आओ। ये कौन है? हमर लेमान है। तुम्हारा मेहमान है? हाँ। आए? तो इसको जो तुम बुलाया प्रेम से हाँ। कि 50,000 रुपया देते हैं, हाँ। आइए बिजनेस करने के लिए, हाँ। तो जब आया तो तुम इसके पिछुआरा में साला रख के अब गिलास कैसे ठूस दिया? काहे न ठूसेंगे? ये हमरे बहन को जो दिन रात मारता पीटता है। देखिए इसे, जब से शादी के इसको घर नहीं बसने दे रहा। पूछिए इस लड़की से, ध्यान लीजिए पहले, उसके बाद हमको मारिएगा। पिट्ठी और फाड़ देना छै सर। देखिए देखिए एक इसको मार लड़की के के हमर देखिए बच्चा आदमी है, देखिए पूरा पिट्ठी और चकत्ता फाड़- उधार फाड़ देने फाड़ के अरे, मार के तुम लोग दोषी है, हैं? कहो तो, ये 10 साल के लड़की का शादी करवाया है। अरे बता, भऽ गेलै 35 साल उम्र भऽ रहल है, जे बढ़े में से बुढ़ाई ना हैं? अहाँके आँख पिछुआरा भऽ गेल। अच्छा, कोई बात नहीं, तुम इसकी पत्नी हो। हाँ, जखन उमर लगे तखन अहाँ एले छल फैसला करै ला। गे धचिया, तोरा नीक नहि हेतौ, तोरा बाजार गिर जाइतौ। एकर से नहि होइ छलौ आ से भाई मिललौ। ए, shut up, shut up! ए, चुप रहो, चुप रहो। अहाँ सामने चुप रहो। क्यों गार गा रहल ए, छी? चुप, चुप। है माँ के मियाँ। ए, तुम के उधर वएह जाओ। से पर भोग मा ए, भोर मांगसिन। ए, पुलिस आया है, हम आए हैं ना। हम तऽ बुझियो पिछुआरा में गिलासे के लिए सर, कनिक देर और रहते तऽ जग ढुका देती। अगर तू जग घुसा देती रह पिछुआरा में, हाँ। ई खम्हा देखै छी, हाँ। तोरे खम्हा उखाड़ के तोरा पिछुआरा में ओ, घुसा दे। तू कैला पैस लड़ै छी? तोर से हो, तोर से हो, तू पैस लड़ै। ई भऽ जाइ छै, भऽ जाइ भऽ के किया जग तुम घुसा इधर आओ, छै? इधर आओ। देखिए गाली हमरा दे। बहिन के जे दुख दै है से कहै है कोबर किया ए, मारै? ए, छी ए, महिला नहि हाँ। आ की? ए, ए, चारि बार के हमरा तोरा सास गाली देबी। ससुर नहि छै तऽ की? चारि बार के गाली। ए, shut up! घुस ए, देबो अखनी तोरो। तोरो घुसिया देबो। ए, चुप। देबो। जानकारी हमरा ए, बेटी के चुप रहो। ना। घुस देना। फैसला करू, हमरा इलाज करवाओ। ए, चुप रहो। एक डंडा कऽ दियौ संसार के। हे मनसा, इएह बात पर बुझे कि तोरा की करबो दस। ए, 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 अगर ए, मत तुम शांत रहो। अगर 3 से 3 फट बीत जेतौ, हम अपना घर में नहीं जा देबो अब ए, तक। शांत रहो, शांत रहो। जइए ना। ए, पुलिस आया है ना, पुलिस आया है ना। आ, सामने में टेबल करै छै। ए, शांत रहो। तऽ हमरा बेटी हम के फैसला सामने करता कोन है। दशा केलकै घर में? सर, ई लुंगिया मिर्चा है, लुंगिया मिर्चा है ना, केना पैदा भेल लुंगिया मिर्चा? शांत रहो। पैस लड़ै ले आने। शांत रह तू। शांत। भुगत बे, भुगत बे। शांत रह मैं। साग के गैर में गिलास कट गेलियै ना, भुगत अभी बे। मारेंगे, इतना मार मारेंगे ना। हमको एक चीज बताओ, ये कौन है? ये हाँ? हमर बहू। आ, तुम्हारा बहू है तो तुम इसको जो मारेगा आए? अरे, वो तो अभी हम आए हैं, ये अगर केस कर देता ना तो सब प्राणी जेल में चक्की पीसता। आए? तुम जो शादी करके ले गया, पसंद नहीं है? ए, बोलो, बोलो। सर, सर, हम बताओ। हाँ। झाँप पोत के हमरा विवाह कर देलक। हाँ। ई लड़की के जयमाला समय में कुर्सी पे खड़ा करवा के हमरा लेवल में कह देलक। अच्छा। बुझे ना, बत्ती बुता ए, देलक। कितना दिन शादी का हुआ है? कितना दिन हुआ है? ज्यादा नहीं, बस एक साल पूरे वाला था। अरे साला, एक साल हो गया? हाँ, देखियो। एक साल में। आए? तुम जो मारा उसको, पत्नी है, अगर वो प्रताड़ना का केस कर देता ना तो सब आदमी जेल में रहता। हाँ, और वो तो तुमको गिलासे घुसाया है। हाँ, अरे बाल्टीन जग जितना है ना, सो घुसा देता तुम्हारे अंदर। सही बात कहै छै सर। हैं? केकरो बहिन के जे बेर बेर मारते पीटते, शादी बियाह लोग कथी ला करे है कि बहिन हमर घर बसे हैं? आ ई हमेशा मार पीटत रहे है। देखै छियै टेंशन से केहन भऽ गेलै। केहन? भले हाइट में छोट है सर, लेकिन एते मोटायल सोटायल छलै, दूटा रिक्शा पर अटे नहि छलै। आ से देखियौ ओकरा सुखा टटा के गेल खटाई बना देलकै, अचार बना देलकै। रिक्शा वाली बात कहै छी, एते ने मोटायल छलै, एते ने मोटायल छलै, केहन सोजन गाछ के पलंग देलक छल बना के, पलंग के तोड़ देलकै सीधा बैठले तऽ। फिर डोरी एक्ट में केस हो जाएगा, दहेज प्रथा में भीतर। इधर इधर हाथ मत छुए सर। आ, इधर आओ। जग कता रखने छै, जग ला ने इधर आओ ना, यहाँ आओ ना। देखो मामला जो है ना बहुत गंभीर है। आजकल बहू के ऊपर जो अत्याचार होता है और उसमें जो केस कर देता है ना, तो समझो कि पूरा घर घरारी बिक जाता है, समझ गई ना? सर देखिए, हम इस चीज को मानते हैं कि मेरा दियोर गलती किया है, नहीं मारना चाहिए, औरत मारने वाली चीज नहीं होती है। घर की इज्जत थी, उसको ठीक से रखना चाहिए। अब जैसा उसका किस्मत में था वैसा मिला उसको, लेकिन जब तक कि थोड़ा इस इन लोग को भी नहीं हम डराइएगा, डराते हैं, धमकाइएगा ना। डराते हैं, लेकिन ज्यादा बात को मत बढ़ाओ। नहीं बढ़ाएंगे, तुम हम लोग के चुपे पक्ष रहते में बोल रहे हैं। ठीक ठीक है सर, ठीक। ठीक है। अरे की फुसुर फुसुर ए, बतियाइ छी? सुनो, और तुम लोगों का भी गलती है, तुम लोगों का भी गलती है। कथी गलती अगर है? ए, सुनो, सुनो। तुम्हारी बहन को दुख तकलीफ दिया तो तुम थाना में कंप्लेन किया? पहिले थाना में किया देब? हम कोनो मरि गेलियै हन? जब तक जिंदा रहब एकरा कुछो होतै तकरा छोड़बै नहि हम। ए! नहि तखनी कहियो गलती एक्सेप्ट करते हमरा ए, बहिन के ए, गोर छू के माफी पहले- मांगते, पहले सुनो, पहले हमर सुनो। बहिन थूक फेंकते ई चटते, ए, पहले सुनो, हाँ। तब हम जाय देबै बहिन के, तब माफ गलती करबै। तुमसे भी हुआ, तुमको ऐसे नहीं मारना हमरा नहीं चाहिए चाहिए था। हल्ला। अब हमको एक चीज बताओ, तुम इसके पिछवाड़ा में गिलास डाल दिया, हाँ गिलास जा करके अटका हुआ है, हाँ आए? अब इसका जो है पिछवाड़ा का ऑपरेशन होगा, बड़का डॉक्टर के पास जाएगा, और जब तक ये गिलास बाहर नहीं आएगा ये बेचारा खाएगा कैसे? सर। आए? भूखे मर जाएगा, सर। और मर जाएगा तो मर्डर केस हो जाएगा। हाँ ओकरा से पहिले त हमर केस ओकरा जेतै। हाँ। मर्डर त ऊ भ कोई जेतै। बात अरे नहीं। हट, चुप चुप, अच्छा। खाली केस में लगा तोरे हुआ। तोरे केस लतो थाना, हमरा के केस नहीं लगता। ओकरा नहीं पसंद ये अच्छा ठीक है। तू तो दोसर से करे पर उतरल छी है ना, ए, लेकिन हमर दियर जे मरता ए, शांत रहो। तो देखिए तोरा से सर नहीं दलिए तो फिर ए औरत, शांत रहो, सर दे। शांत रहो। से बना के ओकरा रख लिया। हरन ए, देबै। देखै छियै, देखै छियै सारा केहन ऑपरेशन दुनिया मिरचाइ है। सर, सारा ऑपरेशन का खर्चा बोलिए देने के लिए। सब देबै, पहिले गलती मानते, ए गलती को माने सब देबै खर्चा। गलती मान, गलती मान, माफी मांग, गोर पकड़ के बहु माफी। यही नहीं, होगा। नहीं, नहीं, देखियो ए। अहाँ सब सर सर हमारे बात सुनो, अगर घर वाला हो के घर वाली से गलती मांगते हैं, तो सब जे है घर मौकी सब सब सीख जेते ना, सब अपना घर वाला अरे के गलती करते मानबी ना। त सब अपन अपन मान के पिछुआरा में गिलास ठूसते, अगर बहिन के मारते त सेहो सोच लही, सुन। सेहो सोच लही तू। बौआ देखियो, गलती अगर पति करे छै ना तो पतियो के झुकऽ पड़े छै पत्नी के चरण पर, अगर पत्नी गलती करे छै तो ओकरो झुकऽ पड़े छै पति के गल ये मामला चरण पर। बहुत गंभीर है। हाँ, कोई बात नहीं, पकड़ लिया पैर, पकड़ लिया, कोई बात जिंदगी भर जमा झुकाए के रखे है, जल्दी तते कहियो छोटा सर की करते, ऐ। नहीं त गिलासे देले, देखो जग तैयार है से पूछ ली। सरधुआ अखन मामला फसल छै उल्टा पुल्टा, तू पैर पकड़ लेना भुटिया मुख के कनि घर ल चल, तकर बाद एकरा हम बुकनी छीट का कुबिया कनि मारली तो फिर हमरे नाम से नहीं चली। चल पहले माफी मांग। सार के बेटा, सार के तो मारो मारो, क्या गलती महसूस करते हो ना? हाँ। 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 जल्दी पैर छू, पैर छू। देख देख, देखा छै, देखा छै। भऽ जाइ छै। एक बार पैर छू। सामने आना। भऽ जाइ छै। सामने नहि अरे छै, दर्द दर्द होता है। एकटा बच्चा है, फटि रहल हन हमरा, तोरा मजा आबै हो, मरार के आबै छै। ओनाहिते ने हमरा मारली पैर छू, पैर छू। ओनाहिते हमरो बहु बहु गे बहु गे, मासू सरकेला ढौ, माफ कऽ दे। ठीक छै। चलो माफ कर दो, माफ कर दो। ठीक छै, जाओ। आइ के बाद नहीं ना मारबी हमरा बहिन के? हाँ। नहीं ना मारबी आइ के बाद हमरा बहिन का? खड़ा हो जाओ, खड़ा हो। मरला है नाना शपथ, तोरा बहिन के मारे के त दूर ल की जाओ, जाते हैं। पकड़ गोदी में उठा ल जाओ। हाय ल कतऽ जो ओकरा पहिले अहाँ सब एकरा लऽ कऽ डॉक्टर लग चलू। गे मुँह की देखै छै? गे गे तऽ से मर जेतै, रार भऽ जेबै, सारो नहि पूछतौ। बहस का नहीं बहस। देखियौ सर, ए। गाड़ी में गाड़ी ए। आराम छै सर। नहीं दत्ते। रस्सी जल गया, ऐठन नहीं गया है। सर कहै छियै कि डॉक्टर लग चल। डॉक्टर मुंह बंद करो। सर देखिए, आज के बाद ये केस हमारे थाना में आया ना तो दोनों को बंद करके इतना पीटेंगे। सर जो दा। हम ले जा करके भर्ती करा देते हैं। हाँ। अगर ये लोग आ आ यौ यौ यौ। जो चल निकल। आज के बाद जे कोनो कंप्लेन सुन गेल हमरा बहिन के बारे में, तकर बाद हम सार के देखा जाओ, देबै। गलती किया है तो इलाज कराएगा ना, जाओ। ऑपरेशन के पैसा लगा सब काम लऽ के आबै छै हॉस्पिटल जा। हमर दियोर मर लो सब तरफ छप्पर छप्पर ने लूट लेलियो तब फेर की तू देखै रही। जा। हां इलाज करवा दो, समझे? कहीं साला मर गया ना तो मर्डर केस हो जाएगा, उल्टे फंस जाएगा। करा दी में टेंशन, लेकिन इहो सब सबक क्या सिखाना जरूरी एकदम छै। सीख गया है, हाँ, सीख हाँ। गया है। ठीक है, जाओ, वहाँ अरे टेंशन इससे फ्री। बड़ा सजा क्या होगा कि पिछुआड़ा में जाओ, घुसा दिया। हाँ, जाओ चल। भौजी रुकू नहीं है। एक साबर कहै छै झगड़ा लड़ाई नहीं करू तऽ बीच में उठा पटकन करते रहै छै, एगो बात नहीं सुनै छै, हमरो बेइज्जती कराबै छै, अपनो होइ छै। अच्छा चलू। आइ आ सब की मुँह देखै छियै? आ बड़ा हँसी आबै है देख के। हँसी हँसू नहि, अहूँ सबके साथमे एनाहिते हैत। ताहि दुआरे कहै छी जेकर बेटीके साथमे अहाँ सब विवाह करै छियै, हाथ पकड़ै छियै, तऽ ओकरा बेटीके ख्याल रखियौ। अगर जे मारबै पीटबै तेनाहिते हमरा गायमे गिलास कऽ देलकै, एहिना ओनाहिते अहाँ सबके कऽ देत।